वाला, आइए आइए आइए, नाक कान छदवाइए। आपके नाक का भूर मुना गया होगा, कान के भूर मुना गया होगा, तो ये अपने हम सिक्की से उसके कान को छेदा कर देंगे। आइए आइए, छदवा लीजिए, छदवा लीजिए, नाक छदवा लीजिए, कान छदवा लीजिए, हाँ कान में तल्ली लगवा लीजिए। आइए आइए, आ गया ढोरबा नाक कान छेदा वाला, आबि गेल अहाँ के गाँव में, यहाँ के शहर में, यहाँ के इलाका में ढोरबा नाक कान छेदा वाला। छेदे वाला यौ। हाँ, हाँ। कनी आउ ना। की करे के छै? हमरा कनी एगो डिस्को छेदबे कि ऊपर वाला। ओ कनौसी जे में पेरै छियै? हाँ हाँ, एकेटा छै। हम अपना बहिन सबके देखै छियै हियाँ से हियाँ तक बनैलिए छेदे अथी छेदा। अरे छेदा जे बनैलिए। जे गो कहबै ते गो छेदा हम कऽ देबै। आउ ना, आउ ना। आय कम तऽ से कम नाक कान छेदा वाला छेबे छियै ना। आबू, चल, आउ आउ। कम से कम दूगो छेदा लै छी ऊपर। चल। रे अहाँ के जे गो छेदा कराबे के मन होतै ते गो छेदा करवा सकै छी। हाँ, देखै छियै हैया। लोक सबके डिस्को पहिरने तऽ हमरा बड शौख लगैत रहैया। दू दू तीन तीन गो सब ओ नहि पहिरने तो रहै एकटा छै। छेदा के 100 रुपया लै छियै हम। देखी देखी देखी, 100 रुपया। केहन बात कहै छौ हो? हाँ, 100 हाँ। रुपया कहीं लै छै? बुझक किया नहि लेबै हम? आब गर्मी में जे बौआ रहलै रौदा में तऽ हम जे मेहनत के पाइ ने लऽ रहल अच्छा ठीक छियै। है, बैठ ना, पर बैठ। ओ इएह घर दुआर अहाँके भेल? हाँ, ये घर दुआर हमर भेल। बुझियौ। 100 गो रुपया तऽ नहीं देबो, लेकिन 80 गो रुपया देबो। आ, नहीं नहीं नहीं, 100 रुपया लागत। हो अबै छै मारे छेदे वाला सब 50 50 रुपया में भरि गांव के लोग सब छेदबै गेलै ह। देखियौ, दोसर के बात नहीं करू, हमरा अपन बात करू। हम 100 रुपये एकटा छेदा के लै छियै। देखी। चाहे उ नाक में छदबाउ चाहे कान में छदबाउ। देखी। हाँ। एना नहीं, तू रेट तोड़ ला, फिर वो बात में नहीं कही है एना ओना। बुझा बुझा, क्या और करेबै छेदा से कहू। एगो एहिमे, एगो एहिमे, दूगो। हट। तऽ अखने कहलियै जे हमरा लोक सब एतऽ से एतऽ छेदे रहै तऽ हमरा शौख लगै है। हाँ, तऽ अहू कान में छेदब, अहू कान में छेदब, दूगो भऽ गेलै ने दुनू कान में। हाँ। आ एके बार पूरा छेदा लेबै तऽ ज्यादे दर्द करत। दू एगो एगो रहतै ने तऽ कनि कम दुखात। फेर आ दूसरा दिन नहीं है ना तऽ फेर उगार उगार छेदे है, चारि चारि गो के पहनबै। चलो हटाओ। हाँ, ठीक है। चलो, 90 रुपया दऽ दियौ, हटाओ। नहीं नहीं नहीं, 80 गो रुपया रहे देना हो, बर्फ खाला रहे देना 10 गो रुपया। अभी गर्मी के दिन में बड बर्फ वाला छै, ऐसे हम बड जीवलाई मोगी छी। तऽ 80 दूना। है, 80 दूना 40 दूना 80, दुनू कान एके भेल, एके। हमरा अहाँ ठकै छियै। हम कहली 100 रुपया एकटा छेदा के लै, तऽ अहाँ कहै छियै 40 रुपये। तऽ कान के एके जोड़ल जाइ छै। नहीं, नहीं। एहन कहीं भेलै हम 100 रुपया में से 20 रुपया कम कऽ देली तऽ 80, 80 दूना 160। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, छेद छेद। 160 बाद में रुपया। छेदा लेबै तकरा पैसे नहीं देबै, जतबे कहले ततबे देबै। हाँ। चल। हाँ। छेदू छेदू। ला ला, रुकू रुकू, सुइया निकालै छियै। हे, अच्छा से छेदी ह। सुइया झोरा में रखने छियै, बुझलियै? बुझियौ। अरे देखा, अच्छा से छेदी, हमरा दुखै है नहीं, हमरा बड़ डर लगैत रहैया। नीचे जाकर छेदी है, दुखै है नहीं। हाय, अरे कनमा छदबौ ना गे मौगी, नखमा छदबौ ना। गे माई, गे माई। अथी रहो, अथी रहो, दांत पीसने रहो। हाँ। दांत पीसने रहो। हाँ। अरे कनमा छदबै ना या कनिया, नखमा छदबै ना, कि सुइया अहाँ के दुखेतै ये कनिया, नखवा छेदबै ये ना। बड़ दुखैया ये। है, रुकू ने ये, दांत नहि पिसबै तऽ फेर छेदा केना हो? देखियौ तऽ अहाँ अस्थिर से भोकियौ ने तऽ अहाँ जोर से ओकरा कथी अथी कऽ दै छियै, बड़ दुखाइया हमरा, लिउ। आ ये बड़ अलकलही छी अहाँ। चाहै छी कि कान में जे सोना वाला झुमको पेरही आय, आ अखनी सुइया भोकै छी छेद कऽ तऽ अहाँके जे दर्दो करै हाँ, तऽ भोकै छै तऽ केना नहि दुखतै हो? जल्दी करे ना। सुइया जे अहाँके जे घोपबै तब ने छेदा होतै, तऽ अहाँ कान ना के पेरबै बढ़िया हाँ, जकाँ। हाँ। आय। तऽ जल्दी कर आ धीरे धीरे। गे माई गे, हो, केना करै छ? हे, एना किया कहै छै? हैया, एना किया कहै छै? स्थिर रहू ना। अस्थिर। मन स्थिर कऽ के रहू ना। डर लगैया हमरा। डर लगै है का हैं? ले। अखनी कहब तऽ से संगे लपसै ना, घर में सुति रहब दवाई लगा कऽ। केहन बात बाजै छियै? आ सुइया से डराइ छी? पहिले भोकू। ला, हाँ, ओरिया के दांत पीस, दांत पीस, दांत दांत पीस। चलो, सै के नाम लिया, सै के नाम लिया। ये ककरो नाम नहीं लिया ये। नहीं लेब सै के नाम तो हमें नाम लिया। ढोरबा कुमार नाम लिया। अच्छा ठीक है, वही के नाम लऽ लै छी। लिया। हाँ, ढोरबा कुमार। ढोरबा कुमार, चलो। के माई, गे माई गे, ये छोड़ू नहीं ये। गे माई गे, घर दुखाए, ये छोड़ू नहीं ये। गे माई गे, ये हो गया, हो गया, हो गया, ये ये ये। गे माई, गे माई ये। ओहो, अभी कान के छेदी। भेल? हाँ भे गेल। देखलियै अहाँ खाली हल्ला कहैत रहे दुखाइ है दुखाइ है। एकरा छेदू। इधर घुमू इधर घुमू। हाँ बुझियौ गड़बड़ा गेलै। आइ कतऽ अहाँ एनिया जाउ ने, एनिया आउ ने। अबै छी अबै छी अबै छी। हमरे उल्टा भऽ रहल है, हमरे उल्टा भऽ रहल है। देखियौ नाको कान छेदै के लेल पोजीशन बनाबे पड़ै है। पोजीशन जे नहि बनेबै तऽ बैलेंस भऽ जाइ है, अनबैलेंस है ना। चल चल आइए। घर वाला कहाँ रहे है यहाँ के? होते कतौ गेल, घर वाला घरी पर रहै छै, कहाँ कतौ जाइ छै, बाहर भीतर घरी पर कमाइ छै धमाइ छै। दाँत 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 पीसू। गमाइ दाँत में पीसू। छोड़ै ये। हाँ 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 ये। हाँ। आइ छोड़ै ये पर दुखाइ छै ये। ए, रुकू देखियौ एना में जे है एनाहिते में सुइया जे अनबैलेंस भऽ जेतै है ना। हाँ अहाँ खाली दाँत पीसने रहू आ हम यह सुइया घोपि रहल छी। चल चल तो चल तो ए हे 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 गमाइ गमाइ ये छोड़ै ये। गबिया गबिया अरे, ए हे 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 ए हाँ की भेल? कथी भेल अहाँके? तोरा घर में गार्जियन नहीं छौ, नाक कान छेदबा लगली। देखी त केना ये में गार्जियन के कोन बात है? हमरा कहती त हम अहाँके छेद देतियो। देखै छियै क्या है बुढ़िया? हमर सास है, आइ अहाँके छेद देबै, जहाँ छेद देबै। हमरा बेटा कहै छै ने। अहाँके बेटा के बाका आपको लूरी। विचार नहीं होती है? आय हम उसको छेदा कर रहे थे, गड़बड़ा दिया बीच में आके। ए, भाग चिंता बिन पूछने ककरो रोज स्टॉप पे धोती। छेदा लग बेटी पुतोह का। हमको रोजगार है। अहाँके बेटा के नाक कान छेद देबै या? केहन आँय? रोज- चल निकल चिंता। ई बड खराब है, जे अबै छै तकरा सबसे लेर लै छै बुढ़िया, सबसे ही लेर लै है। बोली स्वभाव नहीं ठीक होगा ना तो ठीक छौ ना। हाँ अंगना अंगना लगा बेटी पुतोह के हम गार्जियन नहीं रहिए, पूछे के नहीं देखिए, छै हमरा। मैं तो ऐसा इंसान हूँ कि आदमी सादे के बुला लेता है, आइए आइए, तो हम आए हैं ना, आए तब ना आए हैं यहाँ पर। तोरा पूछे नहीं, तोरा घर में गार्जियन छौ ना। तो गार्जियन के भी कोन बात है या? कोन बात है? कोन बात है तो अहाँ से ओकरा से पूछ कम करबै। अहाँ यहाँ के बेटा जब कुछो करै छै त पूछे छी हमरा से। हमर बेटा ना काम छे देते जो। हाँ, जो। बेटा नहीं छे दे, देते। छे दे, छे दे। देखिए, छे दे। सब आदमी छे नहीं मानबी तू? नहीं मानबै हम। सब आदमी छे दे। नाक का नहीं छेद सकता है। बोलबै हम हमको बेटा जो है- का। बेटा बड़का नाक कान छेद दै छै कहाँ दे। इहो सबके सब काम होय हम छै। प्रैक्टिकल किए हुए हैं। हाँ। के हो आ। नाक कान छेदने का प्रैक्टिकल। ये तू लगा बेटी पुतोह कान नाक छुबै छी? छेद, छेद नहीं है। एना त बड़बड़ाइत रहतै एकरा अच्छा, हमरा देखा। बोलबै छै छोड़ा के तोरा देखी ना हे ई तो हाँ, नाक जाओ, कान कथी चलबै करै छी तू। बुझिए। बड खराब है हमर सास, बड आपके खराब। सास बहुत हर जाई है, बहुत हर जाई है। कथी करै छै बेटा? हर जाइए जो है मिर्चाई होता है। है जे कि लौंगिया मिर्चाई है ई। हाँ, चलिए आपको जो है बैठले बैठले नहीं ठीक से छदा रहा है, थोड़ा सा सो जाइए, थोड़ा सो जाइए। देखी तो नींद में रहिएगा ना तो जो है तुरंत छदा जाएगा। चलिए, चलिए। हाँ। हाँ, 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 हाँ। देखियो सबके भूसा घर भ गेलै, हमर भूसा कहिया घर होतै से नहि जानि। आँय अकेले हम नंग चंग भेल रहै छी आ कनिको हमरा बहूके चिंता फिक्र है कि जाइ छियै मर्दाबाके कनि हाथ बटा दै छियै। आँय पानी बुनीके समय है, मेघ लगै है, झाँप तोप करै है। आँय आ से मौगी खाइ है भरि डिरा घरमे पड़ल रहै है, अकेले हम परेशान रहै छी। आँय बाँस काटली हन, करची काटली हन, तकर बाद बत्ती चिरली हन आ बत्ती चीर कऽ आब जे हम टाट बनाबै छी, एकरा भुसकारके खोप बनाबै छी। भुसकार बनेबै तब ने एहिमे भुस्सा रखबै, आ नहि बनेबै तऽ कतऽसँ रखबै? आ से मौगीके कनिको चिंता फिकिर नहि है, रह पड़ल रहए दै। हमहूँ कऽ दै छियै, एहिबेर गहूँमके खेती कऽ देलियै हन, भुस्सा घर कऽ दै छियै, गहूँम कहिए देलियै, कुतरिया कऽ के घरमे धऽ देलियै। अगला बेरसँ छोड़ि देबै, ओनाहिते पड़ते रहतै पड़ल। भऽ गेलै, आब एकरा उठा कऽ तकर बाद जे है एकरा देखै छियै उठतै कि नहि। दू चारि ए आदमीके मंगला, बजबै। ए रहे तब टाट उठा लिअ। हाँ मैं बहुरिया की केलको हँ, कान नाक छेदे वाला के बैठा लेने छौ। हाँ। यही कान छुबै छौ, नाक छुबै छौ, दाढ़ी छुबै छौ, देह छुबै छौ, हमरा नहि टेरै छै। कहलियै हमरा बेटा नहि रहै नाक कान छेदे वाला, हम गार्जियन नहि रहियै कहै वाला। नाक कान छेदबै छौ? हाँ, कान छेदो हमरो पर फफिया छै, हाँ, मौगियो। आगे तऽ तू कुछ कहलही ने ओकरा? गौ बाप गौ, हमरा पर फुफुआइए उठलै दुनू टा, दुनू बुझही बुझही, ओकरा नाके कान छेदाबे के छलै तऽ हमरा कहिते हम लऽ जैतियै दोकान पर, सोनार तर लऽ जैतियै तऽ गार्जियन सोनारो नहि सब नाक रहै, कान छेदै छै। बिन गार्जियन के मौगी भए गेलै अंगना मे। बाप रे बाप, मौगी के कोनो काम नहि सुझाय अरे है। चल रे, हमरा डांटै छलै दुनू के मौगियो एक नक कान छेदबो। बाप रे बा, देखी देखी। कंछा दा। चल आ देखबै छै। कंछा दा हमरा पाने के फैनिए उठले। बुझही, हाँ, तोरे घर आ तोरे पर बिगड़ै छलौ। हाँ, चल तो बेटा के बोले चल राम देखै छै। थुथो ना। मौगी के कोनो काम काज नहि सुझाय, भरि दिन चल खाली रे। घर में पड़ल रहे, अरे तब जे मन है तकरा घर में भागी। ढुका ले। भागि लियो जते, चल तो। चल त। बाप रे बाप। आहा हा हा हा, भगल भगल भगल, हे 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 हे। मागे मागे ये। आहा हा हा हा, ये भगल भगल भगल, ये दे ना ना ना। ये ये छोड़ नहीं ये के मागे मागे। भागल, बात तू खाइसे ये के मागे। कोरिया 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 का भगल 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 भगल। ये छोड़ नहीं ये। भगल ये। देखी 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 देखी, हैया, ये देखी, छोड़ नहीं ये। आप छदा गल छदा गल बाप रे बाप। छदा गल छदा गल का। अरे मनसा, बाप रे, देखी देखी देखी, हे भगवान, दिने देखा रे, देखी रे पा। भाई दिन देखर की देख। की भेलै? हमरा आर के कान ना। तू हमरा बाप पर क्या, बाप पर क्या, चल चल। चलिया। बाप पर क्या? देखी तो ये यहाँ से नहीं के कान छदबै छै ये। तोरा कान ना छदबा दे छौ, कान ना छदबा दे छौ। हैं? होय दही खौ का। हमरा काम काज कर कर त देह हाथ टूटै, हाथ दुखाई, हाथी होई, आ तोरा घर में बैठल बैठल। अरे हमर घर वाला है। ओ नमस्कार नमस्कार। नमस्कार कौन छा, नमस्कार कौन छा? के कहलको एकरा पटक के चढ़ेला देह पर? हैं? देखी था क्या अरे दिमाग में इसको कचरा वहाँ फैले कहे छै। थे कि बैठे करके आपको छेद देंगे कान, हाँ। लेकिन ये कहा नहीं, हमको सुता के छेद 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 दिए। ओ बैठ के एकरा दर्द कर छले, दुखाइ छले। हाँ हाँ हाँ। जेहने माय छै तेहने बेटा छै। आय घर ठोकला मारे छै मर जतै। मारे त कथी कर के छौ तोर से छौ? कोई नहीं, लेकिन कान ना देखिए, मैं गरीब आदमी हूँ, तो- धिया पुता के चलते हम कर रहे हैं ये काम, मुझे कि नहीं? तऽ की करै छै? धिया पुता के एना कर चढ़ के तब ना कान छेदे है। बुझिए आए जे माल जो है आपको खड़े खड़े नहीं नाथने देगा, उसको पता के नाचता है कि नाचता है। छू दो ई माल जाल है कि मनुष्य छै? मनुष्य है, लेकिन जो है ज्यादा छटपटा रही थी। आगे तोरा कोन जरूरी? कान में एकटा भूर छै तो दोसर भूर कराबे है के त कोन हम जरूरी? देखै छियै सब दू दू तीन तीन गो पेन्है छै त हमरो शौक लगे कि तू दू दू। 10 गो पेहर ले, लटगेना लगा ले, तब नीक लगतो तोरा। बाजार में जब त बाजार में छदवाबे कानक मुंह कान उघारि। कनिको तोरा चिंता फिक्र छौ? पहिले बता त। कथी चिंता कि फिक्र? खेत में भूसा ओनाहिते पड़ल छै, कनि भूसखार बनाबे के छै, भूसा उभे के छै, ढोए के छै, ई करे के छै, ऊ करे के अखनी छै। जब पानि भए जायत ओकरा हाथ लगतै। खाली सब अहाँ के घरेलू मैटर है, यहाँ बात करू कोई दिक्कत नहीं है, लेकिन हमार देखो 60 रुपया ऐसे दे दिया। कथी के 160 रुपया? ये दू गो छेदा आपके वो करवाया है। हाँ, तो कथी? उसका हुआ आपको 80 रुपये एक छेदा का लेता हूँ। एगो रुपैया नहीं देबो, एगो रुपैया नहीं। ओकरा देह पर तू चढ़ के छेदली, एगो रुपैया, एगो रुपैया हाय, नहीं। हाय, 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 ले अपन घर आ ले। झोरा ले, निकल निकल यहाँ से। ये कहाँ का नहीं इंसाफ निकल। है? आय, गरीब आदमी को यहाँ मार रहे हैं, निक नहीं गरीब होगा आदमी के, आपको, निक नहीं निक होगा। नहीं होगा। चुपचाप चल जाओ एतऽ से। कान नाक छेदना फुरैया खेला लगा। मेरा धिया पुता आपको बदुआ देगा। हाँ हाँ, देख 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 देख, हाँ। बुझिए भागू छै ने। माता राम, भाग, भाग। पैसा दे दीजिए 160 रुपया। एक टका नहि हेतौ। हे हे हे। निकल निकल। रात ला लौटे आबै। रात ला सब्जी नहीं है, बहु खातिर लो जेबै खाए के परवल। लगा बेटी पुस्तक के परवल खरीद के लो जेबै। नाक कान छेदना। ये तो ना दियो पैसा। पैसा कतऽ से दियौ? देबो ने। करी। रोज हमर बहु हिसाब लै है, कहे आइ क्या गो नाक कान छेदलिए। हाँ। वही हिसाब से जे जोड़ का पैसा तो वापस। यहाँ पर हमरा से मार खेला ना, घर पर बहू से मार खैया, जो जो एतऽ से। हे हे हे, मैं अलावे नहीं है यहाँ के। हमरा कथी के माया लगतै, कथी के दया लगतै, कथी के? दू चार गो धिया पुता है कबू। हाँ तो जो भीख मांगतो, तू भीख मांगे छै, ओकरो नाक कान छेदबे ला पठा दे जो। मैडम कहिए ना अपने से को, ये कहिए तो ना दियो पैसा ना। दे देगा हम। नहीं हमरा पास। अहे तो दियो ना। नहि छै हमरा को टका। बुझिए। अरे जेबा के नहीं जेबा के मार खाबी फेर। दही ने दू चोट चल जाइत हमरा रहतै। बोला नहीं कीजिए यार। मार फेर खाय हे, ला करै। आ इलाका में इर्द गिर्द में नजर नहीं आई है, नहीं तो सोच ली तोरा पाती ए, पाती दे। हम कहै छी तोरा डर छौ कि नहि? मार खाय ला तू नुरिया ठीक छी। है, ठीक है। रे अपना घर पर कुत्ता भी शेर होता है, बुझे कि ना बुझे? ऐ के मतलब हम कुत्ता हो गेली? कुत्ता हो गेली? रुक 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 रे। ये कैलाशपुरा के लिए कहे। कहबै ना तोर चाल खराब छौ। चाल खराब है। एते तोरा नाक कान छेदाबे के शौक छौ ना? हाँ। त भर गांव के लोग दू दू तीन तीन गो पहने, जहाँ में के गो पहनो। भरि गांव के लोग त नंगटे चलै छै, भरि गांव के लोग त देखै छियै भागल घुरै छै, उड़ै छै, दोसर छोरा मरदा के त तू तो ओकर देखाउस करबी तू। अहाँ सब देखाउ से लगलै। हाँ। लाख तरफ। दुनू माय बेटा के खाली यहाँ के गलते सोच रही। पूरा गांव में देखै छियै कोठा बिल्डिंग पिटल के, तू बनैया में छाती में करकट वाला नु, त ई नै शौक लगै छै केना घर दुआर बनतै? हैं? खाली यहाँ के मतारी झगड़ा लगबे, खाली मतारी झगड़ा लगबे। देखै छियै, देखै खाली छियै। बुढ़िया झगड़ा लगबे। हाँ। आँय? चल तऽ छोड़। तब बोल गेलै बेटा के खुद के बुलाबे, खुद के गेलै, ई जाने जिंदा रहता ले हमरा अथी ना करी। हमरा तोहार लगे। दोसर अथी करू जाने, बुझली ना? घटिया दे चुप। देख ले तोर त बुढ़िया के करेजा बढ़िया से। आइ त सही न कहे, बूढ़ पुरान है, गार्जियन है त सही न कहि रहल है। गार्जियन है ई, जड़ पानी हमरा रहत रहे लागल की करै छै। पुछनाइयो सब चलि गेलियै घरमे, ओ राति के मारि देबौ एना करबी घरमे तऽ। जाओ अंदर, आइ के बाद देख ले ककरो छोरा मर्दाबा कत घर में ढुकबे तब तोरा हम देखा देबो। हे हरी नहीं तान। हे हर थेथर निर्लज कहाँ के केहन रहे जान में की है करबै ई? जे मौगी के घर में कोनो काम काज नहीं रहै छै ने ओ मौगी एनाहिते करतौ, एनाहिते। जकरा काम काज रहल से ना। तो छियै घर में तहन देखलियै। खाली दिमाग बुझियो शैतान के काम होइ छै, ओकर खाली दिमाग है, कोनो रे माथा पर हम बोझ छै देखलियै नहि। मंगला हमरा अपने लाज भए गेल। आगे नाथ ना पीछे पगहा, बिना नाथ के कूदे गधा, से है कनी गधी है ई, कूद रहल है बिना अपना कनी छान के। होशियार नहीं रहबही तऽ मौगी हाथ नहीं लगतौ। त अपना होशियार रह। जाइ छै ओकन टाट के खड़ा करे के है, बुझली? जो कए दियौ पानि एते भीज जेतै सब हाँ चीज नाश सबटा भए भूसा उबि लेबै। तू घरे में रह, ओकरा देखत रह, कतौ जाय नहि आबे, नहि तऽ ओकरा खाना लऽ के पठाओ ओतऽ गाछी में। जेतै। ओकरा पैसा नहि देने छै, फेर ने घुरि कऽ चलि आबै। नहि एतै, जो एतौ तऽ तू डंटा लऽ के मारि के कथी पठा। झाटिया देबै हमे ओहि ठीक है। कन छेदा कऽ नाक खन छेदा कऽ हमे टांग ने तोड़ि देलियै तऽ फेर कथी लो जे कोइ ने करै छै कमाल से करै छै दसनी या ने झाँटि कऽ सोझ करबो यार। हमरा अंगना के अलावा भेलू सब माता राम, माता राम, फेर फेर पाइ दिअ। फेर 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 चल चल फेर हाँ या ने बाजार खसुआ दिन लगुआ नहि तऽ पैसा खातिर नुरिया नुरिया आबै छै। अरे बाप, बाप रे, बाप रे, गेलै बुढ़िया, बुढ़िया गेलै। हाँ हाँ गेलै, बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। साला ई कामे खराब है। हम ई नाक कान छेदैवला जे काम हम कऽ रहल छियै, ई कामे गलत है का। ऐसे बढ़िआँ जे होइ जे बकरी बहा कऽ खाओ, लेकिन ई धंधा नहि करू। आइ देखलियै ओकरा बहूके नाक कान छेदै वला बुझेलक कि गलत काम कऽ रहलै हन, आ ताहि दुआरे ओ मर्दा मारलक, ओकर माय मारे दौड़ल। आइ ई धंधे गलत भऽ गेल है का। नहि तऽ सासुर जाइ छै, ससुर कहबै कि जे 5000 रुपैआ दिअ, हम कचरी मुरहीके दोकान खोलि लेब, लेकिन नाक कान छेदै वला काज नहि करब का। के खेतै मारि, के खेतै आदमी सबसे मारि? आइ एक बेरके बात नहि है यौ सरकार, कए बेर एहन एहन घटना भेलै हन। आइ जे जे गाँवमे जाइ छियै तऽ से छेदैवला जे काज करै छै ने, जे ओकर मर्दबा जे देख लै है तऽ उल्टले हमरे मारे लगै है, ई क्या कर रहे हैं, ई क्या कर रहे हैं। ताहि दुआरे आइसँ हम ई कामसँ जे है इस्तीफा दऽ रहल छी, इस्तीफा। हाँ, आ कहबै ससुरके पाइ भेजू, हम कचरी मुरहीके दोकान खोलब।